ये सब करने आए थे। हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो। हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुंच। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर। गोटे एहिठाम आबै छी, एहि सब जे फ्रॉड छै एकरा सबसँ दूर रहू, बचि कऽ रहू। आज ब्लू है पानी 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 पानी। नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश अहाँ सब मिथिलावासी को फिर स्वागत कर रहा हूँ मिथिला जोड़े के नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। तो अहाँ सब मैथिली बता दी कि आया अहाँ सब गोटे हम फेर लग जा रहा हूँ अपन देश के जे 12टा ज्योतिर्लिंग छै, ओहिमे से भी 5वां ज्योतिर्लिंग छै और एकटा जे अपन चारिधाम यात्रा छै ताहिमे से जे एकटा स्थान छै रामेश्वरम, ताहिठाम हम जा रहल हूँ। अहाँ सब गोटे बता दी, देख सकै छी हमर ट्रेन लागल छै, ट्रेन नंबर 16339 जे कि मुंबई सी एस टी से चलै छै। अहाँ सब गोटे बता दी ई हमर ट्रेन के यात्रा छै से लगभग 36 घंटा के होइवला छै। लगभग 2000 किलोमीटर दूरी तय कऽ कऽ हम एतऽसँ निकलि रहलहुँ मुंबई सी एस टी से 8:35 रातिके बुध दिन, और काल्हि नहि परसू भोरमे 7:30 बजे हम पहुँचब रामेश्वरम। ओहिके बाद अहाँ सब गोटेके महादेवके दर्शन करबै छी और रस्तामे बहुत किछु होइवला छै, कियाकि एहिबेर हम जा रहल हूँ एकटा ग्रुप ट्रिप प्लान कऽ के जा रहल हूँ। लगभग 14-15 आदमी छलै, लेकिन ओहिमे सँ 7-8 आदमी खाली एखन जा रहल 7-8 गो कैंसिल कऽ देलकै। तऽ एंटरटेनमेंट बहुत होइवला छै, सङ्गे सङ्गे अहाँके महादेवके दर्शन सेहो करायब और बहुत नीक लागतै। तऽ चलू सुन्दर सन ब्लॉगके शुरुआत करलहुँ अपन बहिन जानकीके नामके सङ्गे। प्रेम से कहियौ सब गोटे जय मिथिला, जय मैथिली, जय बहिन जानकी। चलू ट्रेन लागल छै, चलै छै। Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you, happy birthday. अभी बोल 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 चल तो बोल चल। Happy birthday Akash. खोलो खोलो खोलो, ट्रेन में पिज्जा। रहा नहीं जाता, ट्रेन का सवाल है। Akash thank you. Birthday treat, train में बर्थडे ट्रीट देने के लिए। कोई बर्थडे नहीं यहाँ पे। So guys, we have just reached RCB का सिटी बेंगलोर। वहाँ से अभी जा रहे हैं रायचूर। रायचूर में खा रहे चनाचूर, देखो मिर्ची के साथ। ये दीपक भाई बनाने में एक्सपर्ट है, क्योंकि दीपक भाई को फैमिली मैन है, पूरा सब कुछ आता है इनको बनाने के। ऐसा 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 टैलेंटेड पर्सन है, बड़ी मेहनत लगी बनाने में। क्या अच्छा, मुझे लगा कुछ और बोल रहे हैं। फिलहाल हम सब पहुँच चुकल छियै एकटा कर्नाटक का अंगरकोटी के जगह छै तैठाम, और लगभग छै ने 14-15 घंटा के जर्नी हमरा सबके भऽ गेलै हँ और 14-15 घंटा के बाकी छै, कियाकि हमरा सबके जर्नी टोटल 36 घंटा के होइवला छै, 2000 किलोमीटर के जर्नी। फिलहाल देख सकै छियै एकटा लम्बा ब्रेक छै, 10 मिनट के ट्रेन स्टॉप छै और हमसब गोटे एखन फोटो वीडियो निकालि रहलियै हँ। और एखन तक जे जर्नी छै ने एते सुन्दर छै, कियाकि एहिबेर सबटा लड़का छियै, सबटा जे बॉयज गैंग छै और एते एंटरटेनमेंट करैत हमसब एलियै भरि रास्ता हँसी मजाक करैत, मतलब केना 14 घंटा निकलि गेलै अखन तक ककरो पता नहि चललै हँ। लागै छै अखन सब गोटे फ्रेश बोर्ड केलियै हँ। तऽ जखन कखनो ग्रुपमे जाइ छियै तऽ इएह एडवांटेज छै ग्रुपमे जाइके। तऽ चलू जे जर्नी छै से कंटिन्यू रहतै, एंटरटेनमेंट कंटिन्यू रहतै और अहाँ सब मैथिलीके लऽ कऽ चलै छी और मिलै छी फाइनल डेस्टिनेशन पर। तो देख सकै छी अहाँ सब एखन 4:30 भेलै, हमसब पहुँच चुकल छी जे मदुरई स्टेशन छै तैठाम। और एहिठाम से हमसब छै एकटा दोसर ट्रेन लेबै, चाहे पब्लिक ट्रांसपोर्ट बस लऽ सकै छी, कियाकि एतऽ छै ने 174 किलोमीटर छै रामेश्वरम मंदिर से छै, और जे धनुषकोटी छै जे लास्ट लाइन ऑफ इंडिया छै ओ एतऽसँ 194 किलोमीटर छै। तऽ हम तऽ देखै छियै कि बेस्ट पॉसिबल वे की हेतै एतऽसँ जाइके लेल, कियाकि हमरा सब पासमे बेसी टाइम नहि छै। हमरा सबके आइ जेना शुक्र भेलै, काल्हि शनि, परसू रविके भोरे छै ने मदुरैसँ 10 बजे ट्रेन छै। तऽ ई लगभग हमरा सबके पासमे इएह 40 घण्टाके आसपासमे छै। ओहिमे जतेक हमसब एक्सप्लोर कऽ सकै छी, हम चाहब ओहि जगह सबके एक्सप्लोर कऽ कऽ अहाँ सब गोटेके देखाबी। ये मासूम चेहरे देख लो, किस मासूमियत से आए थे। इनको ये लगा कि हमें इधर आने के बाद अच्छे अच्छे खौफ मिलेंगे, लेकिन इधर पे ये हुआ ऐसा कि लोगों को कैसा इधर बनाया जाता है ये सिखाए। मॉरल ऑफ the story अपने को ये मिल गया, कहाँ जाना है, टूर गाइड मिल गया है। दीपक बोलता ये ले लो, ये ले लो। मिल गया पूरा, कैसे जाना है, क्या जाना है, किधर अभी जा सकते हैं। मैं बोला साला ये तो धमाल जैसा। तऽ एतऽ अहाँ सब एखन देख सकै छियै, हमरा सबके तऽ फोटो सेशन चालू छै आओर लगभग हमरा सबके ट्रेनसँ उतरला जे छै ने 1 घंटा ज्यादा भऽ गेलै। हमसब एक्चुअली एखन बाहर गेल छलियै। हमसब सोचलियै जेना कल वहाँ सब रही, हमसब ट्रेन सेहो लऽ सकै छियै आओर बस सेहो लऽ सकै छियै या फिर अदर जे पब्लिक ट्रांसपोर्ट मोड छै सेहो हमसब ऑप्ट कऽ सकै छी जाइके लेल रामेश्वरम। बट भऽ की गेलै कि जहन हमसब एखन बाहर निकललियै हन, ओहिके बाद एतुका जे लोकल ट्रांसपोर्ट वला छै, बस स्टैंड एक्चुअली एतऽसँ कनि दूर छै। जेना हमसब एलियै, बहुत सारा कैब सर्विस प्रोवाइडर सब छै एंड लोकल इंडिविजुअल प्रोवाइडर सेहो छै, कंपनी सेहो छै। तऽ हमसब ओकरासँ बात करै लए गेलियै तऽ जे ई लगभग एक 174 किलोमीटर जे बता रहल हँ बाई रोड, ओकर पता यऽ ओ सब केओ 5000, 7000, 11000, 4000, मतलब अलग अपना मन मर्जीसँ रेट बता रहल हँ, जेकि अनएक्सेप्टेबल छै। हमसब मतलब पूरा परेशान भऽ गेलियै, कियाकि 7-8 गो जे छै ने कैब वलासँ बात केलियै, बहुत सारा कंपनी वला सेहो छै तकरोसँ बात केलियै, बट ओ जे छै ने वर्क नहि केलकै। बादमे एगो एक रेडियो भेलै, लेकिन ओ पता एते क्रॉस सेलिंग करै छलै, हमर सबके मोन जे छै ने मतलब पूरा तमसा गेलै। देखो हमसब कहलियै नहि जाइके यऽ हमसब जेना, कियाकि आब देखियौ इंडिविजुअल जे ट्रैवलर छियै, हमरा सबके नहि चाही कि भाइ केओ ककरो संग एना ट्रिपमे जाउ एंड ओकर बाउंड्रीजमे रहू आओर अहाँ एक बार ट्रैवल करू, हमरा नहि पसन्द यऽ। सेकेंडरी क्रॉस सेलिंगमे हमरा सबके रूम सेहो दै छलै, हमर कैब लऽ ले, ओतऽसँ ओतऽ छोड़तौ, मतलब पता नहि एते सारा चीज ऐड कऽ कऽ आओर हमरा सबके 16-17 हजार रुपैआ ओ बिल बना देलकै। भाइ हमसब कहलियै एते हमरा सबके बजट नहि छै सबसँ पहली बात, आओर दोसर हमरा सबके एते मतलब वो लग्जरी वाला चीज नहि चाही। तो फेर ओ बादमे कहै छै नहीं यही है, आपको लेना है तो लो मत लो। तो फेर हमसब छै ने वएह प्लानके छै ने कैंसिल कऽ देलियै। सबसँ बेस्ट छै जाइके लेल एतऽसँ ट्रेन, कियाकि अहाँके टाइम कम लागत, हमरा सबके 2 घण्टामे पहुँचा देतै। जे अहाँके कैबसँ अगर जैतियै तऽ हमरा सबके 4-5 घण्टा लागि सकै छलै आओर सस्ता सेहो छै। आओर बीइंग अ बजट ट्रैवलर ई बहुत इम्पोर्टेंट होइ छै, कियाकि जखन अहाँ ट्रिप पर जाइ छियै तऽ एक्सपेंसके मैनेज केनाइ ओ अहाँके हाथमे रहैए। अहाँ सबके देख सकै छी, इएह हमर सबके ट्रेन छै जे मदुरैसँ जेतै आओर रामेश्वरम लऽ कऽ जेतै। ई 6:50 के ट्रेन छै। तऽ फिलहाल हमसब एखन बैस चुकल छियै ट्रेनमे, ट्रेन लागि चुकल छै आओर लगभग 20 मिनटमे एतऽसँ ट्रेन निकलि जेतै। अन्ना बताओ मैं गाड़ी का कैसा है? वो गाड़ी का कैसा है? अप एंड डाउन दोनों चाहिए कि एक ही चाहिए? नहीं अन्ना, अप एंड डाउन गाड़ी का बता दो। ये बकरी कौन सी है, काली वाली मैं की तो सफेद वाली? बोलता है ना, मेरा दोस्त आएगा, मैं बोला ये तेरा जाएगा, ये वो ज्यादा बोल रही है ना, मेरा खुद की तरह सनक रहा है, मैं आपको इशारा दे रहा हूँ, मेरा बात। अरे उसको वही बोलना ना भाई, तू तेरे को जो मैं बोल रहा हूँ उतना बता ना तू। मुझे बाद में गुस्सा इसके लिए आया जब ये इसने पूछा ना भाई, लेकिन पता है इससे हम लोग देखो, हम लोग सेल्स वाले हैं अपने, हमें तो पता है हम कैसे काटना है हमें कस्टमर को। We are from sales. कौन जैसा है, काली वाली? बताओ। इसका जान सफेद वाली का, काली वाली। सफेद वाली कौन सी सफेद वाली? जो क्या बोलते हैं आइसक्रीम कलर की। तो उसको मैंने वो पूछा था ना धनुष कोटी, अरे धनुष कोटी कैसा है कि आपको रिटर्न मदुरई आना है, मदुरई में फ्रेश हो, हमारा लॉज है खुद। हाँ, 6 बजे आके, अरे पटना इधर नहीं आइए, आना भाई। आपको 2 बजे जाने का मौका मिलेगा। आपको क्या चाहिए? गर्म पानी नहीं मिलेगा। गर्म पानी गर्म पानी चाहिए, चाहिए, 300 और लगेगा, 300 और 300 और लगेगा, 1100। अभी कौन सा ठंडी है जो गर्म पानी में नहाना है? रामेश्वरम। ये पुराना वाला है जो भी बंद पड़ गया है, ये नया वाला है जो भी बना है जस्ट हुआ है। वाह वाह भाई देखो राम सेतु भी दिख रहा है यहाँ पे, देखो देखो गाइस। जियो वो पत्थर भी देखो दिख रहा है सब। ये नया वाला, ये आया, ये आया। ये देखो गाइस, ये देख सकै छी हम अखन फिलहाल पहुँच चुकल छी रामेश्वरम और एतुका जे नजारा छलै अहाँ सब ऑलरेडी देखैत एलियै भरि रस्तामे। स्पेशली जहन हमसब ट्रेन चेंज केलियै मदुरैसँ, जहन ई वाला ट्रेन पकड़ने छलियै ओतऽसँ ट्रेन चेंज केलाके बाद अखन जे नजारा छलै अहाँ सब गोटे देखलियै हँ आबै कालमे, अल्टीमेट छलै। ओकरा बारेमे जतबी बताबी ने ओ कम छै। तऽ चलू अखन से हम हमर सबके जे यात्रा छै हमसब पहुँच चुकल छियै। एतऽसँ अपन जे जर्नी छै जगह एक्सप्लोर करैके, रामेश्वरम दर्शन करैके आओर कोन कोन जगह छै, जेना धनुषकोटी जायवला छै, सबटा अहाँ सब गोटेके डिटेल्समे देखबै छी। एतऽसँ हमसब निकलि रहलियै हन, आब ऑटो लऽ रहलियै। देखियै 200 रुपैआ ऑटो लेलकै हन आओर एतऽसँ हमसब जा रहलियै हन जे हमर सबके होटल छै ताहिठाम। बाबू जूस पिला दो। लगभग 39 घंटा 39 आवर्स के जर्नी कंप्लीट केलाके बाद फिलहाल हम पहुँच चुकल छी, देख सकै छी रामेश्वरम। आओर 39 घंटाके जर्नी जे छलै से बहुत ज्यादा वर्थफुल छै, कियाकि अखन जे हमसब देख सकै छी रूम लेलियै हन ई ऑलमोस्ट सेंटरमे छै। एहिठाम जते भी टूरिस्ट प्लेस छै सबटा नियर बाई छै। आओर जे रामेश्वरम महादेवके मन्दिर जे छै सेहो एतऽसँ हार्डली 200 मीटर दूर छै। अगर रूम कॉस्टिंगके हम बात करी तऽ रूम ई हमरा सबके भेटलै 4500मे आओर एकर हम पर पर्सन पर डे के हिसाबसँ बात करी तऽ लगभग 320 रुपैआ सब गोटेके हिस्सा हेतै पर डे के हिसाबसँ। एकटा फीडबैक अहाँ सब हम दैके लेल चाहै छी एहिठाम, अगर अहाँ एहिठाम आबै छी तऽ प्लीज ट्राई करब कि एतऽ अयलाके बाद जे छै ने रूम सर्च करू चाहे रूम बुक करू, कियाकि अगर इएह सेम प्राइस अगर अहाँ ऑनलाइनके तरीकासँ बुक करबै तऽ अहाँके बहुत महँगा आयत। आओर अगर अहाँ एतऽ आबिकऽ कऽ सकै छी तऽ सबसँ बेस्ट ऑप्शन रहत। एहिठाम आसपासमे बहुत सारा होटल छै, एगो दूगो होटलमे विजिट करबै अहाँके अपने रूम पसन्द चलि जायत आओर सस्ता सेहो बहुत भेटत। तऽ देख सकै छी अहाँ सब गोटे एखन रूममे एंटर केलहुँ हन आओर ई एकर स्टार्टिंगमे वॉशरूम देल गेल छै जेकि काफी साफ सुथरा छै आओर जगह सेहो बहुत फैल छै एहिमे। आओर ई रहल अपन सबके रूम, देख सकै छी कते नमहर इहो छै। एहिमे 2टा किंग साइज बेड लागल छै, फैन छै, पावर बैकअप छै, ए सी छै, ऊपरसँ जे सीलिंग छै सेहो बहुत सुन्दर कयल गेल छै आओर इंटीरियर रूमके सेहो बहुत बढ़िआँ छै। टीवी, वार्डरोब, जते भी बेसिक चीज होइए ने सबटा रूममे अवेलेबल छै एते सस्तामे। आओर एतुका सामनेके नजारा देख सकै छियै कते सुन्दर लागि रहल है। देख रहलियै एते सामने मन्दिर छै आओर फिलहाल अहाँ सबके देख सकै छियै एखन कते रौदा एतऽ उगल छै, बट साँझ तक प्रोडिक्शन कयल छै कि एहिठाम बहुत बारिश होइवला छै। होटलमे चेक इन केलाके बाद लगभग 1 से 1.5 घंटामे हमसब गोटे फेरसँ फ्रेश भऽ कऽ आबि गेल छी एखन नीचाँ आओर हमसब जा रहल फिलहाल लंच करैके लेल। ओहिसँ पहिले अहाँ सबके एकटा चीज देखने हेबै, नोटिस केने हेबै कि आइ जे छै ने एहिठाम बहुत ढोल सब बाजि रहल है, कियाकि ओ बहुत फेमस एहिठामक जे एकटा त्यौहार छै से मनायल जा रहल है। एहि त्यौहारके एहिठाम तमिलनाडुमे थाई पूसम कहल जाइ छै आओर ई जे त्यौहार छै लगभग 1-1.5 महीना पहिले जनवरी फरवरीके टाइममे चालू होइ छै आओर ई जाइ छै मार्च अप्रैल तक। तमिलनाडुके सबसँ फेमस फेस्टिवल जते भी यऽ ओहिमे सँ एकटा प्रमुख फेस्टिवल ई छियै आओर एकर साक्षी हम खुद बहुत दिनसँ छी, कियाकि जहन हम विले पार्लेमे रहै छलियै मुम्बइमे तऽ ओहिठाम हम देखै छलियै हमरा सब एरियामे छै ने बहुत सारा तमिल कम्युनिटी ओहिठाम रहै छथिन। ओसब एनाहिते जुहू बीचपर जाइ छलै, जुहू बीचपर से एनाहिते देख सकै छियै जेना ई सब शरीरके विभिन्न अङ्गमे ओसब छै ने भाला एवं विभिन्न प्रकारके उपकरणसँ छै ने अपना आपके गथने रहै छथिन। आओर ओतऽसँ छै ने हमरा एरियामे एकटा शीतला माताके मन्दिर छलै ओतऽ ओनाहिते ओसब गाड़ीके बहुत बड़का बड़का जे छै ने हैवी मेटल सबके घीच कऽ आनै छलखिन ओसब। अगर एहि त्यौहारके इतिहासके बारेमे हम बात करी, भगवान शिवके जे पुत्र छलखिन भगवान मुर्गन, हुनका द्वारा जहन राक्षस स्वर्णपतम पर विजय हासिल कयल गेल छलै ओहि उपलक्ष्यमे एहि त्यौहारके मनायल जाइ छै। ई किछु बेसिक इन्फॉर्मेशन छलै एहि त्यौहारके बारेमे। अगर ज्यादा डिटेल्समे अहाँ एकरा बारेमे जानैके लेल चाहै छी तऽ प्लीज अहाँ गूगलपर जाउ आओर सर्च करू आओर यूट्यूबपर बहुत सारा वीडियो उपलब्ध छै सेहो देख सकै छी। अखन हम आबि गेल छी लंच करैके लेल। लंचमे जे अपन जे कहि सकै छी भारत देशके इवन अपना मिथिलाके सेहो रिलेट कऽ सकै छी जे भेज खाना छै, भात दालि सब्जी देख सकै छी, पापड़ अचार आओर एकटा जे बन्धा गोभीके सब्जी छै से हमसब खेलियै हन। बाकी 4 गोटे ई लेलियै हँ, 3 गोटे जे छै ने अपन अलग किछु ऑर्डर केलकै हँ, पनीर तनीर सब। एक्चुअली हमर इएह मानना छै जतऽ अहाँ जाइ छियै ने ओतुका जे ऑथेंटिक ओतुका जे लोकल फूड छै से ट्राई करबाक, ओएह दुआरे हमसब जे छै ने लोकल फूड ओतुका ट्राई करब। भरि पेट भोजन ग्रहण केलाके बाद फिलहाल हमसब अखन छै निकलि चुकलहुँ हन एहिठामक जते भी पर्यटक स्थल छै, टूरिस्ट प्लेस छै, सबटाके एक्सप्लोर करैके लेल। फिलहाल हमसब एकटा एतऽसँ प्राइवेट ऑटो बुक केलियै 7 गोटे मिलकऽ आओर ई ऑटोवला जे छै से 200 रुपैआ प्रत्येक आदमीसँ लेतै आओर जते भी स्थान अहाँ सब गोटे एहिमे देख रहलियै हँ सबटाके एक्सप्लोर कऽ कऽ हमरा सबके देखेथिन ओ। तऽ चलू देर नहि करैत सबसँ पहिले अहाँ सब गोटेके हम लऽ कऽ चलै छी Dhanushkodi, the last land of India. एकटा चीज अहाँ सब गोटेके आओर हम बतबैके लेल चाहै छी, अगर अहाँ रामेश्वरम आबै छियै तऽ एहिके आसपासमे जते भी जगह देख रहलियै हँ ने अहाँ एक दिनमे एक्सप्लोर कऽ सकै छी, ओहो बहुत आरामसँ। तऽ फिलहाल अहाँ सबके देख सकै छी जे कार्डमे देखने छलियै पहला आओर अंतिम जे पॉइंट छलै से दुनू एकेठाम छै। देख सकै छियै ई सबसँ पुरनका रेलवे स्टेशन छै जखन ब्रिटिश द्वारा इंडिया आओर श्रीलंकाके जोड़ैके प्रयास कयल गेल छलै। ई जे मंदिर अहाँ देख रहलियै ई मंदिर वएह छै जे भगवान राम पहला ज्योतिर्लिंगके स्थापना केने छलखिन रामेश्वरम महादेवके, इएह ठाम केने छलखिन। मुदा जहन 1964 ईस्वीमे एहिठाम बहुत सारा छै ने समुद्री भूकम्प आयल छलै, साइक्लोन, ओकरा बाद एहिठाम जते भी चीज छलै सबटा बर्बाद भऽ गेलै। तऽ ओहिके उपरान्त जे छै ने एतऽसँ रेलवे स्टेशन सेहो शिफ्ट भऽ गेलै, प्लस जे महादेवके मन्दिर जे छै ने सेहो एहिठामसँ उठाकऽ आगे जतऽ अहाँके हम थोड़ी देरके बाद देखबैवला छी ओहिठाम स्थापना कयल गेलै। तऽ फिलहाल अहाँ सब देख सकै छी अखन हमसब पहुँच गेल छी लास्ट लाइन ऑफ इंडिया कहि सकै छियै। एंड जे त्रेता युगमे भगवान रामके जे एकटा सबसँ बड़का रास्ता बनल छलै बहिन जानकीके आनैके लेल लङ्कासँ, ओहि जगह पर हम पहुँच चुकल छी। जी हाँ, हम पहुँच चुकल छी। राम सेतु बनायल गेल छलै त्रेता युगमे, ताहिठाम चलू अहाँ सबके एतुका दृश्य देखबै छी। आर ई एकटा अपन देशके कहि सकै छी सबसँ प्रमुख पर्यटक स्थल छै, ओहिमे सँ एक छै, कियाकि एहिठाम छै तीनटा समन्दरके मिलान होइ छै। एकटा ई भऽ गेल, सेकेंड एंड थर्ड एहिके देख सकै छियै। आओर देख सकै छियै भीड़ कते छै, ऑल्दो आज वीक डेज छै, ताहिके बाद कते एतऽ पर्यटक आयल छै, कते भीड़ छै। और बीइंग अ मैथिल हम ओहिठाम पहुँच चुकल छी सुन्दर सन ऐतिहासिक जगह पर। एतुका जे इतिहास छै ने बहुत जरूर जानैके लेल जरूरी छै। और देख सकै छियै तऽ लोको बहुत आयल छै, बहुत पर्यटक आयल छै और नजारा सेहो बहुत सुन्दर, बहुत खूबसूरत लागि रहल है। देख सकै छियै अहाँ सब गोटे ई वएह मेन जगह छै जाहिठाम से राम सेतु बननाइ चालू भेल छलै और एतऽसँ लगभग 18 किलोमीटर दूर जे श्रीलंका छै ओहिठाम तक एकरा जोड़ल गेल छलै। और एकटा चीज अहाँ सब गोटे आओर हम अलौकिक एहिठाम देखलियै कि एतऽ आसपासमे कोनो जंगल झाड़ गाछी वृक्षी नहि छै, ओहिके बावजूद अखनो एहिठाम बहुत रास बानर जे छै, बन्दर सेना, ओ विराजमान छै। ओ त्रेता युगके दृश्य छै, ओकरा याद करा रहल है। अहाँ सब मैथिल देख लेलियै एतुका जे जगह छलै, एतुका नजारा छलै, कते सुन्दर छलै। और हमसब एतऽसँ निकलि रहलहुँ हँ जे नेक्स्ट प्लेस छै ताहिठामक लेल। अहाँ सब चलू मिलै छी ओहि जगह पर। एतुका जे एक्सपीरियंस छलै राम सेतुके बहुत सुन्दर लागल, बहुत सुन्दर। एतुका जे अपन इतिहासके बारेमे जे पढ़ने छलियै, जे जानने छलियै, ओकरा साक्षात कऽ कऽ बहुत नीक लागल एहिठाम। फिलहाल हम पहुँच चुकल छी चौथा स्थान या ताहिठाम और ई देख सकै छी ई छियै विभीषण टेम्पल, जाहिठाम विभीषण आयल छलखिन भगवान रामसँ मिलैके लेल। और ओकर बाद जहन भगवान राम विभीषणके राज्याभिषेक केने छलखिन, उएह स्थान छै। तऽ चलू फटाफट एहिठामसँ निकलै छी, कियाकि 6 बजेके बाद एहिठामक बहुत सारा स्थान छै जे बन्द भऽ जाइ छै। विभीषण मन्दिरसँ निकललाके बाद एखन फिलहाल हमसब आबि चुकल छी फेरसँ जे अपन सबके स्पॉट नंबर 5, 6 और 7 या ताहिठाम। जी हाँ, ई तीनों एके जगह छै। देख सकै छी एहिठाम सामने रामकुंड, राम जानकी मंदिर और एहिठाम सामने एकटा और मंदिर छै। ई तीनों पॉइंट बेराबेरी कऽ कऽ एक साथ कवर करे वाला छै। ई जे रामकुंड अहाँ सब गोटे देख रहल एकरा लक्ष्मणा तीर्थम के नाम से सेहो जानल जाइ छै। जेनाकि अहाँ सब गोटे के पता हैत कि मंदिर के अंदर में 22टा कुंड छै जाहिमे स्नान कयल जाइ छै जहन अहाँ रामेश्वरम आबै छियै। और ई एकटा 23म कुंड छै जे मंदिर के बाहर छै। तऽ जखन कखनो भी अहाँ के गोटे एहिठाम आबै छी तऽ एहिठाम एटलीस्ट अगर नहि नहा सकै छी तऽ जलसँ सिद्ध कऽ लेब अपना आपके। हमरो पर छिड़ दी, वएह छिड़ दियौ ने अहाँके हाथमे जे देखिए नहा नहीं दे भाई। ई सामने जे मंदिर देख रहलियै एकरा मंगल द्वार के नाम से जानल जाइ छै। एहिके अंदर में भगवान गणेश जी के मूर्ति स्थापित कयल गेल छनि। हुनका संगे संगे एहिठाम बहुत सारा जे हिंदू धर्म के प्रसिद्ध पुरुष छथिन हुनकर और बहुत सारा मूर्ति स्थापित कयल गेल छै। एहिठाम फोटो वीडियो लेने पूरा तरीका से मना कयल गेल छै, ताहि दुआरे अंदर छी अहाँ सब हम नहि देखा पेलहुँ। फिलहाल अखन आबि गेल छी एकर जस्ट बगलमे जे देख सकै छी एहिठाम बहिन जानकी और पाहुन राम के जे मंदिर छनि ताहिठाम अहाँ सबके दर्शन करबाबैके लेल। अहूठाम अन्दरमे फोटो वीडियो लेनाइ पूरा मना छै। हम प्रयासो केलहुँ लेकिन मना कऽ देलखिन। लेकिन एकटा चीज अहाँ सबके हम बतबैके लेल चाहै छी, जखन अहाँ एहिठाम आयब तऽ प्लीज एहि राम जानकी मन्दिरमे जरूर आयब, कियाकि मन्दिरके स्ट्रक्चर एते सुन्दरसँ बनायल गेल छै, एते विभिन्न प्रकारके नक्काशी एहिपर देल गेल छै और एतुका जे पूजा पद्धति छै ओहो अपना जे मिथिलाञ्चल छै एवं जे नॉर्थ इंडियाके जे पूजा पद्धति छै ओहिसँ अलग छै, लेकिन अहाँके बहुत सुन्दर लागत और बहुत सुन्दरसँ एहि सनातनके जे हेरिटेज छै ओकरा एहिठाम अखन तक ई सब मेंटेन कऽ के रखने छथिन। फाइनली अहाँ सब मैथिली हम लऽ कऽ अखन पहुँच चुकल छी जे अपन 8वां स्थान यऽ ताहिठाम। एहिठाम देख सकै छियै ई पंचमुखी महादेव स्थान छै और एहिठाम कहल जाइ छै कि भगवान हनुमान जे छै से अहाँठाम अपन पंचमुखी अवतार धारण केने छलखिन भगवान राम और लक्ष्मणके बचबैके लेल। आओर दोसर चीज एकटा आओर एहिठाम छै कि अगर अहाँ एहिठाम आबै छी तऽ अहाँ एहिठाम अहाँके छै जे फ्लोटिंग स्टोन छै, जे पत्थर राम सेतु बनबैमे उपयोग कयल गेल छलै, ओहो अहाँ सब गोटेके एहिठाम देखैके लेल भेटत, दुनू एकेठाम। नेक्स्ट पॉइंट हम अखन आबि गेलहुँ तऽ देखियौ ई त्रिम मंदिर छियै। तऽ अहाँ सब चलू एहिठाम लोग चलै छै अंदर आओर एतऽ की छै से देखबै छी, हुनकर दर्शन करबै छी। ई जे त्रिम मंदिर अहाँ सब देख रहलियै, ई नटराज मंदिर के नाम से सेहो जानल जाइ छै। एहिठाम भगवान नटराज के बहुत सुंदर मूर्ति स्थापित कयल गेल छनि, जे कि अहाँ सब देख सकै छियै। आओर मंदिरो बहुत ही खूबसूरत बनायल गेल छै। आओर ई मंदिर पंचमुखी महादेव आओर फ्लोटिंग स्टोन मंदिर के ठीक सामने छै। फिलहाल अहाँ सब मैथिली लोक हम अखन पहुँच चुकल छी द मिसाइल मैन, भारत के जे पूर्व राष्ट्रपति छलखिन doctor A P J Abdul Kalam, हुनकर निवास स्थान, हुनकर जन्म स्थान। डॉक्टर कलाम जी एहिठाम रहै छलखिन। हुनकर जते भी याद के चीज छै सबटा एहिठाम राखल गेल छै हुनकर घर पर। इवन एकटा एहिठाम छै ने लाइब्रेरी सेहो छोट छै बनायल गेल छै, जे लोक एहिठाम आबै छथिन से लाइब्रेरी में विजिट कऽ कऽ हुनका बारे में सब किछु पता कऽ सकै छथिन, हुनका बारे में सब किछु जानि सकै छथिन। अब्दुल कलाम के घर के जस्ट बाजू में अहाँ सब देख सकै छी। स्पेशली जे लड़की सब जे भी वीडियो देखै छी हुनका लेल बता दी, और जे लड़का छै जे मतलब बेसी कपल फ्रेंडली छै, जिनका अहाँ गिफ्ट सब खरीदना बहुत पसंद यऽ, तऽ हुनका लेल एकटा एतऽ बहुत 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 सुन्दर एकटा दुकान छै, जाहिठाम अहाँके हरेक चीज जे गिफ्टके लेल स्पेशली होइ छै, मेनली एतऽ लेडीजके लेल आओर होम डेकोरके एहिठाम बहुत सारा सामान अहाँ सब गोटेके भेटत। ऑल्दो कनि कॉस्टली छै, because जते भी ऑटोवला छै अहाँके सबसँ लास्टमे आठ ड्रॉप करत आओर एकटा सेल्स पर्सनके अहाँके हैंड ओवर कऽ के जायत। एहिके मतलब हुनका सबके किछु कट भेटैत हेतै एहिठाम। जे केओ गोटे अपना मैथिलानीके लेल किछु लैके लेल चाहै छी रामेश्वरमसँ, तऽ ई दोकान अहाँ सब गोटेके लेल परफेक्ट यऽ। तऽ ताहि दुआरे सामान सब कनि कॉस्टली छै, बट देखैमे बहुत सुन्दर लागि रहल हँ, बहुत बढ़िआँ छै। पूरा जगह घुमलाके बाद जे अहाँ सब देखलियै, हम सब एखन घर पर आयल छलियै, रूम पर एहिठाम। एंड ओहिके बाद सडनली एखन 6 बजलै हन एंड सबके प्लान भेलै कि भाई जिनका द्वारा एहिठाम एलियै हुनकर दर्शन तऽ केबे नहि केलियै। तऽ एखन साँझके 6 बजे देख सकै छी हमसब एखन अपन कपड़ा लत्ता लऽ कऽ निकलि चुकलियै हम महादेवके दर्शन करैके लेल, कियाकि एतऽ जे छै ने महादेवके दर्शन करैसँ पहिले अहाँके स्नान करऽ पड़त जे 22टा कुण्ड छै ताहिमे, ओकरा बाद अहाँ जे छै ने महादेवके दर्शन कऽ सकै छी। तऽ अखन साँझके हमसब 6 बजे निकलि रहलियै हँ, अखनो महादेवके दर्शन करबै, सङ्गे सङ्गे आरती सेहो हेतै। ओकरा बाद काल्हि भोरमे सेहो जे छै अहाँ सब महादेवके दर्शन करब। स्टे ट्यून, कियाकि एखन ब्लॉग खत्म नहि भेलै हन। अखन जे छै ने आओर कनि मनि जे छै एंटरटेनमेंट बाकी छै, कनि मनि जे छै ने अहाँके आओर जगह नवका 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 चीज एक्सप्लोर कऽ कऽ देखोके लेल बाकी। हमरा सबमे बहुत खुशी यऽ, हम बता नहि सकै छी। 3 दिन तते कष्ट कऽ के लिए फाइनली जा रहल छियै महादेव से मिले लए। आओर केहन रहलै दर्शन? मस्त, जबरदस्त, शानदार, जबरदस्त, जिंदाबाद। तऽ फाइनली हम तखन दर्शन कऽ निकलि रहलहुँ। हार्डली 2 मिनट लागल मतलब दर्शन करैके। सामने मंदिर मतलब भगवान ओनाहिते छलखिन आओर पूरा खाली छलै। और देख छी ई जस्ट पीछा मंदिर यऽ, अहाँ सब दर्शन के लिए और निकलि रहलहुँ। फेर अहाँ सब हम भोरमे लऽ कऽ अबै छी और फेर भगवानके दर्शन करब। तऽ अहाँ सब मैथिलके फेरसँ स्वागत करब मिथिला ग्लोरीके आइ नेक्स्ट डे वाला जे ब्लॉग छै ताहिमे। अखन भोरके बजलै हँ 4 और हम सब गोटे देख सकै छियै जे छै ने निकलि चुकलियै ई सुनसान रोड पर, हाथमे फेरसँ कपड़ा लऽ कऽ एंड महादेवके दर्शन करैके लेल। हमसब एक्चुअली अर्ली मॉर्निंग दर्शन करैके लेल एहि दुआरे जा रहलियै कियाकि सबसँ पहिले छै ने भगवान भोलेनाथके 5 बजे जे छै ने कपट खुलै छै, 5 बजेमे पूजा स्टार्ट होइ छै। आओर भोरे भोर जे 5 बजे जतऽ जाइ छथिन श्रद्धालुगण, हुनका जे छै ने ओहिठाम एकटा नागमणि छै तकर दर्शन सेहो करायल जाइ छै। तऽ ताहि दुआरे हमसब प्लान केलियै कि नहि अगर पूजा करैके जाइके छै तऽ जल्दी जायब, सो that कि महादेवके सङ्गे सङ्गे ओहिठाम छै हुनकर जे नागमणि छै हुनको दर्शन भऽ जेतै। हर हर महादेव, नमः पार्वती पते, हर हर महादेव। जे कि गोटे एहिठाम आबै छी सबसँ पहिले एकटा चीज बता दी, एकटा छै ने एहिठाम बहुत बड़का फ्रॉड होइ छै। नहाबै छथिन एतुका जे कार्यकर्ता सब, एक्चुअली ओकर चार्जेस जे छै ने 25 रुपैआ छै ऑफिशियल, लेकिन पता है ओ सब की कहत अहाँके कि अहाँ जे छै ने अगर नहायके लेल चाहै छी बढ़िआँसँ तऽ 1100 रुपैआ, 1500 रुपैआ, 2200 रुपैआ, ओ सब मनमानी चार्ज करै छै। तऽ जे केओ गोटे एहिठाम आबै छी, जे 22टा कुण्ड छै ओहिमे स्नान करैके लेल केवल अहाँके 25 रुपैआ दैके यऽ, आओर अगर केओ बेसी पैसा माँगैए तऽ ओकरा पैसा नहि देब। देख सकै छी हम सब गोटे अन्हार में पूरा जते तो कोन जेते में नहा रहलियै। तऽ अहाँ सब गोटे फिलहाल देख सकै छी हम सब 22 कुंड में स्नान केलाके बाद अपन मिथिला के जे छै ट्रेडिशनल कपड़ा से धारण कऽ कऽ देख सकै छियै, पीरा धोती, कुर्ता, गमछा और अपन मिथिला के जे पाग छै से धारण कऽ कऽ अखन हम निकलि चुकल छी जे भगवान रामेश्वरम छथिन हुनकर दर्शन करबाके लेल। सबटा लोकमे एक्चुअली हम छै ने कनि अलग लागि रहलै, कियाकि सब एतऽ आबि कऽ वएह साउथवला जे धोती कुर्ता छै से पहिरै छै। एक्चुअली ई नहि हेबाक चाही। अहाँ अगर जतऽ जाइ छियै ने, ओहिठमा अहाँके अपन कल्चर, अहाँके जे ट्रेडिशन यऽ, तकरा प्रमोट करबाक चाही। कियाकि हम जहन भीमाशंकर गेल छलियै, तऽ ओहिठाम देखै छलियै साउथके एकटा ग्रुप आयल छलै, 8-9 गो लड़काके, एंड ओसब अपन धोती कुर्ता सब जे एतुका ट्रेडिशन से ओसब ओतऽ पहिरने छलै। अपना ग्रुपवलाके वएह कहलियै कि भाइ, अगर तोरा सबके जे ट्रेडिशनल क्लोथ छौ से लऽ कऽ चल, से पहिरिहऽ। लेकिन नहि, कहलकै नहि, एतुका जे छै से पहिरबै। लेकिन हम कनि ओकरा सबसँ अलग केलियै। देख सकै छियै, अपन मिथिलाके शान बढ़बैके लेल एहिठाम अपन मिथिलाके जे वस्त्र यऽ से धारण कऽ कऽ जा रहलहुँ हन महादेवके दर्शन करबाक। हर हर महादेव, हर हर महादेव। तऽ लगभग जे छै ने हमरा सबके 1 घंटाके अन्दरे, I think 20-30 minute लागलै महादेव दर्शन करैके लेल आओर आधा पौने घंटा लागलै स्नान करैमे। तऽ सब किछु भेलाके बाद एखन हमसब पूजा पाठ कऽ कऽ प्रसादी सब लऽ कऽ बाहर आबि गेल छी। आओर कनि फीडबैक अहाँ सब गोटेके दैके यऽ एहिठुमका बारेमे। सबसँ पहिले पता एकटा चीज हमरा एहिठाम बहुत खराब लागल कि पता यऽ, हरेक चीजके लेल पैसा माँगि रहल, हरेक चीजके लेल, जेकि खराब छै। एक्चुअली माँगै छै सब जगह, लेकिन जेना दर्शन, प्राइवेट दर्शनके लेल चाहे स्पेशल दर्शनके लेल छै, वएह चीजके लेल माँगै छै। मतलब लागै छै कि अपन अपन सबटा एजेंट सेट केने छै आओर हरदम अहाँके लागत कन्विंस करत, भाइ एना नहि छै, एना नहि छै, अहाँके डरायत। अहाँ केओ भी गोटे अगर एहिठाम आबै छी तऽ कोनो भी चीजके झाँसामे नहि जायब। ओनली 25 रुपीज जे छै ने नहायके दैके, बाँकी अगर केओ भी कोनो पैसा माँगैए, एकोटा रुपैआ नहि देब, एगो सिंगल चौअन्नी नहि दैके जायब आओर आरामसँ दर्शन करू। बहुत नीक सिस्टम छै, से सब बढ़िआँ छै। लेकिन वएह छै, हरेक चीजके लेल छै ने, तऽ कहत कि काल्हि सुन पता यऽ, हमर एकटा जे गाँववला आयल छै भैयारी, तकरा रुद्राक्ष पहिरै छै। ओकरा कहलकै कि रुद्राक्षके माला तू दऽ दही, महादेव छुआ दै छियौ आओर तोरा आनि कऽ दै छियौ, ओहिके लेल तोरा 200 रुपैआ दिअ पड़तौ। मतलब अलग अजीब हाल छै एहिठाम। जे केओ गोटे एहिठाम आबै छी, एहिसब जे फ्रॉड छै एकरा सबसँ दूर रहू, बचिके रहू। चलू, इएह उम्मीदके संगे वीडियोके एतै खतम कऽ रहलहुँ। आशा करै छी अहाँ सब मैथिलके हमर जे मैथिली ब्लॉगके इनिशिएटिव यऽ, हमर जे ब्लॉगिंग जे कऽ रहलहुँ हन, अहाँ सब पसन्द आबि रहल हँ। अगर पसन्द आबैए तऽ प्लीज एहि वीडियोके लाइक करू, शेयर करू अपना फ्रेंड एंड फैमिली जिनका संगे एहिठाम आबैके लेल चाहै छी। अगर अहाँ किछु पूछैके या किछु जानैके लेल चाहै छी, आ नहि तऽ अहाँके वीडियो केहन लागल, अहाँ कमेंट बॉक्सके माध्यममे सेहो बता सकै छी। आओर Mithila glory blogs YouTube channel, Facebook page आ इंस्टाग्राम, जतऽ भी वीडियो देख रहल यऽ, ओकरा सब्सक्राइब आओर फॉलो करू। तऽ चलू, मिलै छी अगला वीडियोमे। ताबे तऽ सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय बहिन जानकी।